अच्छा सुनू ने। हँ, कहू। हमरा ने बहुत जोरसँ नींद आबि रहल अछि, हम सुति रहू की? आब नींद आबैया तऽ सुति जाउ। लेकिन हमरा अहाँसँ बात सेहो करऽके अइ ने। बात करऽके अइ तऽ बात कऽ लिअ। लेकिन हम तऽ अहाँके एखने कहलहुँ ने, हमरा बहुत जोरसँ नींद आबि रहल अइ, मतलब आँखिओ नहि खुजैए, तेहन नींद आबि रहल अइ। एना करू, अहाँ सुतिए जाउ। हँ, अहाँके तऽ इएह चाही ने जे हम सुति रहू आर अहाँ बाँकी छौड़ी सब साथ बात करैत रहू पूरा राति ने। धत तोरी भलाके, पागल छियै की? हमरा लग कोनो लड़कीके लाइन लागल छै की दोसर संगे बात करऽ लागब? हम खाली अहीं टा से बात करै छी और कोनो भी लड़की संगे नहि बतियाबै छी, तैयो अहाँ एहन गप कहै छी। माथा खराब कऽ देलहुँ हम। राखू फोन अहाँ से, आब हमरा नहि बात करऽ के। चल झूठा। माथा खराब कऽ देलक दोसर लड़की से बात। फक। अरे। गजब बेइज्जती है। Snoop Dogg।